मैं हूँ ढोरबा दूध वाला, मैं हूँ ढोरबा दूध वाला, सब जानता है पूरा महाला, सब जानता है पूरा महाला, मैं हूँ ढोरबा दूध वाला, मैं हूँ ढोरबा दूध वाला। दूध भात गया, दूध भात गया। दूध भात किया? हमर मुरी भात खा लेना आय गधा टाके भऽ गेल आ से खाली दूध भात खाब, दूध भात खाब, दूध भात। हम दूध भात गया। दालि भात खेबै तऽ मुँह में हमर खा भऽ गेल। हाँ, नहीं गया। नहीं खाब आय? हम दूध भात गया। दूध भात खाब। एक तऽ बजर खसा दूध वाला के सब दिन देला दूध अबै छलै गा, आइ की भेलै नहि भेलै तऽ कुछ कहबो नहि केलकै, दूधो नहि देला एलै हँ। बाबू रे सोना, अरे हे हे देखै छ कते गर्मी है के नहि कान नहि कान। दूध भात गया, दूध भात गया। दालि भात खेबै, उमर खा, उमर खा। के हम दूध भात गया। परेशान छी के दैया के दैया, भोर से दालि भात खिबैत खिबैत परेशान छै। नहि के नहि खाई छोड़बा, खाली दूध भात खाब, दूध भात खाब, दूध भात खाब। दूध कटुआ कहीं के गधा के भऽ गेल, गधा के। आ खाली दूध भात खेत, की हम करियै या? हम दूध भात गया, हम पियक देबै, हम पियक देबै, हम पियक देबै। गाना के ला करे है। हम दूध भात रे गया। बाबू हे, आइ दालि भात खा ला, काल्हि दूध भात रहे तऽ दूध भात खैया काल्हि। ना। अरे नहीं गेलै, कहाँ से दूध ला के दियौ? हम दूध भात गया। मरि जेतै ई हम पकड़ते दूध पकड़ते भात गया। चिचियाते चिचियाते मरि जेतै, की करू? अच्छा नहि कान, नहि कान, हम जाइ छी, देखै छी कहीं से कतौ दूध कोई अगर केकरो दूध देला होतै ने तऽ ओकरे से लऽ लेबै, ठीक छै? नहि कान, आब जाइ छी, दूध देखै छियै, ठीक छै? कानी है नहि ले बना हो का सुत। हम दूध भात गया। दूध भात खाब, दूध भात खाब। देखो तऽ यह टा के भऽ गेलै आ तैयो बिना दूध के कहियो जे दालि भात खा लीतै दूध छोड़ि कऽ से नहि, सब दिन दूधे भात खाय। आबै छी देखने, अगर कोई होतै दूध वाला तऽ केकरो से केकरो से लऽ लेबै हम तोरा लग दूध, ठीक? राय ल तऽ मारबो सस्ते मुँह फुला देबो। हम दूध भात गया, हम दूध भात गया। कहलहुँ कि एक सेर दूध दऽ दिअ हमरा। है एके पौआ दूध है तऽ एक सेर दऽ दू, कहाँ से दऽ दू हम एक सेर? यौ। कहलियै। अहाँके कहले छलहुँ ने कि हमरा एक सेर दूध देब। आँय, अहाँके एक मरते कहै छी तऽ नहि समझ आबैया? गे दाय गे, हे हौ दूध वाला हौ, एक दूध सेर ज्यादा नहि बचै है। की सुना कहलियै? ना, एक सेर दूध हमरो दऽ दिअ ना। बुझियौ, आँय, जहिया दूध बचतै तऽ अहाँ सब लेबे नहि करै छी का, आ घुमा कऽ लेने घर चलि जाइ छी। अखनी दूधे नहि है का, एक पौआ छलै बेचारी के दऽ देलियै। गे हम दैया गे, कहलियै केहन एक बात लीटर करै देबे ला आ से नहि देलखिन एक ये लीटर। बमा वाली की दूध कहै नहि छी? पूरै छै तें दुआरे। हे हमर बच्चा बड कानै है, ओ भात दालि नहि खाइ है, खाली कहै दूध दूध दूध, खाली दूध भात खाइत रहै है। आ से आइ जकरा से दूध उठौना लै छियै नहि एलै हँ, अब केना हम की करू? छोड़ा बाप हारि तोड़ने है दूध भात खाइ ले, तऽ कहाँ से की करी? है अच्छा एक ठीक सेर है दऽ दिअ। ठीक है, एहन बात है तऽ हम घर जाइ छी आ घर से लऽ कऽ अबै छी हम दूध। अखन खत्म भऽ गेल? हँ, यकीन देखै छियै, खत्म है, खत्म है का। माय गै, कखन एबै फेर घर से लौट कऽ? आधा घंटा में आबै छी हम, आधा आधा घंटा। घंटा में? हँ, आधा घंटा में। दैया के दैया, आधा घंटा में छोड़ा बाप हारि तोड़ कऽ मरि जेतै, ये तऽ बड़ चिचियाइ है। ये चौरापट्टी वाली, कहलहुँ एक समय छलै से हमरा दूरा पर माल जाल के कोनो कमी नहि रहै छलै आ दूध तऽ पूछू नहि, 20-20 लीटर दूध होइ छलै। आइ देखियौ दूध बेचरे हमर बेटा भोरे से चिल्लाए, कहे गे माय दूध रोटी खेबो, दूध रोटी खेबो। आ देखियौ एक पुआ दूध देलकै, आ एक पुआ से की होतै? एके सराक में छड़ा सब पी जेतै दूध। सही बात कहै छी। आँय? हमरो नैहर में है 3-4 गो माल जाल पोसने है, दूध दही के कोनो कमिए नहि रहै है नैहर जाइ छियै तऽ। आ एहि लए नहि छियै पोसने से देखै छियै एगो छौड़वा है के दूध बिना के रहै नहि है, उ रहै नहि दूध अब बिना। एक देखै पुआ छह? दूध में हम आँय? की करबै? जोड़नो फोड़नो भोर से खाली चिचियाई मम्मी दूध भात, मम्मी दूध भात। कतबो केले रे बाबू सोना, कनी आइ दालि भात खा ले, काल्हि कहलहुँ दूध कि भात एहिमे से खइहे। कनी सा दूध लऽ लिअ ने, बौआ के पिला देबै। ओहिसँ की होतै? कुछ नहि होय वाला है। कहलकै रुकै ला कनी काल, रुकै छियै, अयतै नहि तऽ फेर दूध लऽ कऽ चलि जेबै, औंट के देबै छोड़ा के, दूध भात खेतै। लेकिन कखनी एतै दूध वाला, नहि एतै से नहि जानि। एक नंबर दूध के कमाई से कखनो नहि पेट भरि सकै है, ताहि दुआरे 2 नंबर के काज कऽ रहलियै हन। तेहन पाउडर लेलियै हन दूध बनाए वाला, केमिकल वाला, तेहन पाउडर लेलियै हन कि दैते मातर दूध तते गाढ़ा भऽ जेतै कि खाइते मातर जे गाहक कहतै कि हाँ केहन दूध खिएलक हन। हाँ, ताहि दुआरे हम चाहै छी कि ग्राहक हमरा लग से भऽ गया नहि, हमरा पकड़ि कऽ रहए। तेँ दुआरे लोक डिमांड करै दूध हमरा चाही, आ तुरन्तमे दूध तैयार कऽ कऽ आ ओकरा जे पूरा कऽ दै छै दूधके। हँ, एक लप बस। ने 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 डटा दूध वाला। ये देखियौ देखियौ कते गाढ़ भऽ गेलै। इएह 2 नंबर के कमाई से जे है तते विकास करबै कि तुरंते कोठा झरोका बना लेबै, आ बहू के गला में के हौसली, कान में के झुमका, नाक में के जे है छौंक सबटा बना देबै। हाँ, आ हमहूँ बना लेब गला में के हलुमानी। बाप रे बाप, तब ना कहेबै सोना वाला, सोना वाला कहेबै। आब जाइ छी का उठाना वाली के दूध दिए ला। एहि केमिकल के झोरा में धऽ लै छियै का, ताकि फेर जरूरत पड़तै तऽ रास्ते में पानी भरि कऽ बना लेबै। बाल्टी एतै रखि दै छी। अरे चढ़ा दूध वाला आ गया दूध लेके, दूध वाला आ गया दूध लेके। अरे नहीं कानना, चुप ना। कहलिए दूध वाला के लऽ के होतै। दूध लऽ के आबि गेलहुँ। दूध वाला आबि गेलियै? हाँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। देखियौ, आबि गेलहुँ। दूध बलाइले, दूध बलाइले। चल से दूध दिया हमरा। देखै छियै, हमर बेटा बड्ड कोन है दूध भात खाइ ले, बड्ड कोन ए है। अहाँ कहलियै जे हमर हाय, हाय, कहियो कहियो देखैत रहै छियै धले के ड्राम वाला दूध वाला सब अबैत रहै है। हाँ। एक एक ड्राम लऽ कऽ, लेकिन कहियो कहियो आछन पड़ि जाइ है। कते दुपहरिया में जाके अहाँके कहलहुँ हन हम। अहाँ जे कहलियै बेटा वाला बात के, हमर बेटा कोन है देखै नहि छियै बड्ड कोन है। ताहि दुआरे गेलियै एतऽ से टिक टिकायल। हाँ। आ जबरदस्ती जे है गाय के 4 छौकी मारलियै चूतर पर, बुझलियै? अच्छा। आ ओ डर से दूध जे सबटा जे थन में भरि देलकै, आ हम जे ओकरा गोर छानि कऽ है ना, हाँ। आ करुआ तेल लगा कऽ जे स्तन के पन्हा देलियै, आ तब अरे। जाके दूध दुहि के लेलियै। अहाँ केना हाँ। के दुहली नहि दुहली, हमरा वैसे कोन मतलब, हमरा दूध दिअ ने बस भऽ गेलै। एक सेर दूध दिअ। ओ भेलै इमरजेंसी दुहनाइ, नहि बुझलियै? आ लिअ। एक सेर दऽ देब, एक सेर दऽ देब। लिउ ना, लिउ ना, कते दूध लेबै? दूध के तऽ बुझियौ कमी नहि है का। खाली गाँख से खाली मुंह खोलै। देखै नहि छी दूध हैया छै, पिय दूध भात खाउ। जल्दी दे ने। आ लिअ। जल्दी दिअ ने। भेल। आधे सेर देलियै तऽ। ओ आओर लेबै? हाँ। तऽ बजै के चाही ना। हाँ लिअ। लिअ लिअ। अहाँके पैसा। दूध भात के। तैयो अब तीन रहए पुआ दू। देलकै। अच्छा लिअ। हमर पोता पीते कनिके बचल है का। अच्छा जल्दी से पैसा काटि लिअ। जा 100 रुपया देलियै, 20 रुपया आओर दियौ ना। जा तीने पुआ दूध के 100 रुपया भऽ गेल। बुझियौ आइयो। सुबह सुबह के जे दूध लेबै तऽ ओ 60 रुपये किलो हम दै छियै का, लेकिन दुपहरिया में इमरजेंसी में जे दूध खोजबै तऽ जबरदस्ती दूध हम पना कऽ निकालै छियै ना, ओहो गोर छानि कऽ, तऽ ओहिसँ महगा भऽ जाइ है का। ई कोन बात? 120 रुपया हम लेब। 120 रुपये लीटर? इमरजेंसी में। गैम्या गैम्या, यानी कि इमरजेंसी के मतलब अथी के फायदा उठबै छी अहाँ, हमरा जरूरत है होटल में जे लेट कऽ जेबै आ जबरदस्ती कहबै जे खाना हमको दो, तऽ अन आगाँ के बिगलै है, तें ई वाला बात भेलै। इमरजेंसी में दूध देलहुँ हँ ना, 20 रुपया आओर दियौ। भऽ गेलै तीने पुआ दूध के जबै सँ। चल जा चल। जा दूध जा। भात के, दूध ये। भात। कथी है? दियौ ना, 20 रुपया दियौ ना। है जाओ, वो अहाँके बहुते भऽ गेल। एक लीटर के कहना 120 रुपया, चल, बेसी दूध भात पूछै है के क्या? ना। ओते कहूँ भेल ग। बुझियौ। आइए। हमरा जरूरत है के मतलब कथी, हम ओकरा के फायदा लिए के उठा बाद लेब। हुज्जत करै छी अहाँ, हुज्जत करै छी। लिए के बाद नहि आय बात करे हा। चल दूध भात अच्छा, के। चल। रहि गेल, दोसर दिन अहाँके दिअ पड़त। अच्छा ठीक है, जाओ जाओ। चल हाँ। और देखी दूध के दै छियै। दूध भात। बुझियौ आइ इमरजेंसी में दूध के जे है व्यवस्था कऽ देलियै, आ से देखियौ 20 रुपया मात्र पैसा बाकी राखि लेलकै, लेकिन हमरा कोनो घाटा नहि भेल, कोनो घाटा नहि, जहाँ तक बुझियौ नफे भऽ गेलै, लेकिन घाटा नहि भेलै। हाँ चलतै चलतै चलतै, 21 रुपयामे काम चलि जेतै। जा दिया, जा दिया दोसरो जगह जाके। बच्चा खोसल दूध वाला के कोन दूध हमरा बेटा के दऽ देलक? कते टेंशन, बेटा वोमिट कर वोमिट कर रहल। बाबू रे रे, चौकी पर चौकी पर चौकी पर। रे चुनालाल, रे चुनालाल के माय गे, बाबू रे की भेलो रे? सुना रे, की भेलो? केला बेटा दूध खाइ छला कहियो कुछो नहि होइ छलै, लेकिन आई दूध भात खाइते मातन एना किया होय लगलै? ये चोरा पट्टी वाली ये, ये चोरा पट्टी वाली ये, हमरा बेटा के मन खराब भ गेल ये। की भेला बेटा के? ये उल्टी पर उल्टी हमरा बच्चा के हो रहल है। चलो डॉक्टर से संपर्क करू ना। ये देखे छै हमरा, देखो छै दूध भात खेला हमरा, ये देखियो ना, ये एको रत्ती ने हमरा बाबू के एको रत्ती ने, ये हमरा, ये हमरा बच्चा के की भऽ रहल छै? तखन से दूध भात खेलके तखन से एना ई किया भऽ रहल छै? आय पता नहि ओकर बेटा के होय। एक काम कर छी, रुको बाप रे, डॉक्टर के फोन कर छी ना, कहै छी अबै ले। रे सोना, तोरा कुछ नहीं होतो रे बेटा रे? हमरा सुनल लगे। नहीं कुछ होतो। ये चोरा पट्टी वाली जल्दी डॉक्टर। हेलो, मनसुख डॉक्टर बज रहे हैं? कहलू कि हम चोरा पट्टी से बजै छी, कनी आयब, हमर बेटा के बहुत ही मन खराब छै। अरे दूध भात खेलकै है कि तखन तऽ सब उल्टी पलटी भऽ रहल छै। जल्दी आओ डॉक्टर साहब, एकटा और बच्चा बनाते है के। ये चोरा पट्टी वाली ये की करक डॉक्टर जल्दी साहब से ये? आओ। हे भगवान, ये हमारे अब ही डॉक्टर बाबू रे, कुछ नहीं होता, कुछ नहीं होता, कुछ नहीं होता, सब ठीक भइत रे सोना। जाइ छी जाइ मुरानामा मे दूधवा के लऽ कऽ। एकटा मूड़न के ऑर्डर जे एकाएकी आबि गेलै, कहलकै जे 30 लीटर दूध चाहिए। आँय, आब ओते दूध कतऽ से लेतियै हम? कतऽ से लेतियै? कऽ माल जात ओते दूध दै नहि है। धाँइ से जे पानिमे जे है पाउडर मिला कऽ आ डुप्लीकेट दूध तैयार कऽ लेलियै हन। आ जाइ छियै पर दही दऽ देबै गाहके आ रुपैआ धाँइ धाँइ गानि कऽ जे है ढेकामे खोसि लेबै। आँय, एक नंबर दूध के कमाई से कहियो विकास नहीं करतियै, लेकिन जहिया से 2 नंबर दूध के धंधा करे लगलियै हन तहिया से बुझियौ रुपैआ बढ़िया कमाए लगलियै हन। आ बहुत जल्द बुझियौ कोठा झरोखा बना लेबै। हाँ रे, आइ काल्हि के समय में जे छै दूध आदमी सब खाय ला चाहै है, लेकिन गाय माल पोसै ला कोई नहीं चाहत। धरल लोग सब पॉकेट वाला दूध खा रहलै हन, डुप्लीकेट दूध खा रहलै हन। ताहि दुआरे कहलियै इएह सही, इएह धंधा बढ़िया रहतै। डॉक्टर साहब, की केना है हमर बेटा? ठीक तो भऽ जेतै ना? आय। देखिए मैडम, घबराइए नहीं, मैंने इसको चेक कर लिया है, इंजेक्शन तो दे दिया है और जब होश आएगा ना तो दोनों बच्चे का दवाई खिला दीजिएगा, दोनों में से, तीनों में से एक एक गोली। अच्छा ठीक छै डॉक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। आखिर एना किया भेल छलै हमर बेटा के? अरे कौन सा दूध पिलाती हैं इनको? दूध? हाँ। एक मिनट, देखाबै छी अहाँके हम, देखबै छी ई दूध। आया देखियौ, अरे ई दूध पियने छलियै। ये दूध पिलाती है? हाँ। हर की कहै छी डॉक्टर साहब, उठौना केकरो और से लै छी, लेकिन उठौना वाला आइ नहि एलखिन दूध दैला हमरा, तऽ एगो ढोरबा छथिन ना, ढोरबा दूध वाला, हुनका से लेलियै दूध। अच्छा अच्छा ठीक है मैडम, हम इस दूध को चेक करके अभी तुरंत हम बताते हैं। ठीक तुरंत छै। बताते हैं। ठीक छै। हे भगवान, कोन दुर्मतिया लागल कि ई दूध वाला से दूध हम लऽ लेली, जे दूध के कारण हमर बच्चा बच्चा के एते हालत बिगड़ गया। आ ये चोरा पट्टी वाली, अब दूधो में मिलावट आबि गेलै ये। से बुझियो ने ये। हाँ, हर चीज में मिलावट है। चोरा पट्टी वाली, अब दूधो में मिलावट भ गेलै ये। से बुझियो ये बहिन, कहियो सोचबो नहीं करतै कि दूधो में मिलावट करतै लोग सब। अरे मैडम, हर चीज में मिलावट है। ये देखिए, ये देखिए, मैंने दूध को चेक कर लिया है और देखिए तो पूरा जहरीला दूध है, ये जहरीला दूध है ये। जहरीला ये दूध? दूध है। अरे दूध जहरीला केना भऽ सकै? हाँ। हाँ, ये केमिकल वाला दूध है। केमिकल वाला दूध? इसमें इतना सारा ने केमिकल मिला रखा है कि देखिए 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 तो केमिकल ऊपर ऊपर तैर रहा है, देखिए केमिकल तैर रहा है ऊपर ऊपर। गे दहिया, यानी कि आइ काल्हि दूधो लोग तैयार कर छै केमिकल से? बिल्कुल सही। हे भगवान। मैडम, अरे घर पे गाय भैंस नहीं पोसिएगा तो केमिकल वाला दूध पीने को तो मिलेगा ना, इसीलिए कहते हैं हर व्यक्ति को घर पे गाय भैंस पोसना ही चाहिए ताकि अच्छा दूध पीने को मिलेगा। और यही केमिकल वाला दूध आते हैं मार्केट से ले आते उठाकर, यही से कई बच्चा मरता है ना पीकर। डॉक्टर साहब, एहन एहन आदमी के तो सजा मिले के चाही ना। बिल्कुल सही। अरे ऐसे ऐसे सजा तो मिलवा ही चाहिए, मिलवा ही चाहिए। देखिए ऐसे ऐसे व्यक्ति को हम कैसे सजा दिलवाते हैं अभी पुलिस को फोन करके। गे दहिया, गे दहिया, अत्ते बड़का विश्वासघात। हम सब अत्ते विश्वास के साथ दूध लै छियै कि हम अपन बच्चा के पियाब, आ से दूध में केमिकल मिला के देता है। एहन एहन दूध वाला के तो सजा मिलवा के चाही, मिलवा के चाही सजा। अब देखियो कि वही दूध वाला के साथ हम की की करै छियै। हाँ। अरे चलती है गाड़ी उड़ती है धूल, और जलते हैं दुश्मन तो खिलते हैं फूल। फूल है गुलाब का सुगंध लीजिए, फूल है गुलाब का सुगंध लीजिए, और ढोरबा का जाए एक नंबर दूध, नगदा दगदी पैसा दीजिए। हाँ तो आइए आइए, मेहरबान सहीबान कदरदान। पानी पानी रे पाउडर मिला कर रे दूध तैयार करता हूँ, उसके बाद सप्लाई करता हूँ, उसके बाद सप्लाई करता हूँ। देखियौ ए एते पानीमे पाउडर देलियै आ धाँइ से दूध दूध तैयार भऽ गेलै। देखियौ ए पाउडर वाला दूध, पाउडर वाला दूध। एक यही दूध वाला है। यह दूध वाला। आ देखियो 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 देखियो, हैया देखियो कहिया केमिकल गाय में, गाय में यह केमिकल मिला मिला के दूध बनावे, बुझिए इंस्पेक्टर साहब। आप साइड होइए, आप साइड होइए, साइड होइए। हाँ। वो दूसरा चीज है। अच्छा। अच्छा। वो बिलंची पाउडर है। आ माल के थैर में कीड़ा मकोड़ा हो जाता है ना, तो वहाँ छींटते हैं तो अरे कीड़ा चुप मर रहो। जाता है। आज तो शर्म आवे के चाहिए, हजारों बच्चा के साथ, हजार के साथ खेले छे यार। हाँ? बुझिए। क्या भऽ गेल? कनको शर्म नहीं आवे यार। देखिए, मेरा अते दूध का विश्वास के चर्चा साथ जो अहाँ है। दूध लै छी कि बच्चा के हम पियाब, लेकिन ओकरे जान के साथ खिलवाड़ करै छी अहाँ। ई जे डुप्लीकेट दूध बेच के की बुझलियै? देखिए। ऐसा ऐसा पैसा कमा के हम महल पीट लेबै। दूध मेरा एक नंबर है, बहुत दूर तक मेरा दूध का चर्चा है का। अच्छा, तो हाँ, आइ खत्म हो हर जाए। टोला में हर एकरा मोहल्ला- मारू, एते मार मारू कि एकरा हड्डी पसली तोड़ दू। आ यहाँ के वो हाल होत ना कि आइ के बाद तो ना ना दूध ने जो मरिया के होता है दोबारा एकदम दूध बेचियो। शुद्ध चीज होता है जी। हाँ? गाय का भैंस का दूध शुद्ध होता है, अमृत होता है। अमृत होता है। Yes. अब तुम अमृत को जहर बना करके पिलाता है हाँ। बच्चे सबको। सर हाँ? कौन कह दिया ये बात, कौन कह दिया? हमको सारा बात पता चला, ये भी बच्चा बीमार हो गया ये था, ये हमार भी बेटा बच्चा बीमार हो गया था दूध लगा के तुम्हारा पिए केमिकल ली। वाला दूध पी करके। हाँ? सर आजकल का मौसम खराब है, सर्दी है, बुखार है, वो हो गया होगा। मौसम खराब है। उल्टी दस्त होता रहता है बराबर। अच्छा। आते दिन दूध रोटी खेल के, दूध भात खेल के तो कुछ नहीं भेले। आइ मौसम, मौसम खराब है, मौसम खराब है। आप छोड़ दीजिए, आप कानून को हाथ में हमार मत बच्चा लीजिए। के साथ जान के साथ आप खिलवाड़ कानून को हाथ में मत लीजिए। मार मार के चटनी बना बना चटनी बना, बच्चा खसरा कोई फुटो ना गति के ए, छोड़ दिया, ए, छोड़ दिया। तो मैं तो ना अब नहीं गलती करब हम। आई अब नहीं गलती छोड़ा करब। हम छोड़ा छोड़ दीजिए, छोड़ आप ये नहीं दूध पिए, ए दूध छोड़ फेरवा, दीजिए, छोड़ डुप्लीकेट नहीं। डुप्लीकेट दूध फेरवा, चलिए, चलिए। केमिकल वाला। आई तोहर नाना ने मरता कि आय के बाद तू डुप्लीकेट दूध बेचवा। चल अरे छोड़ दीजिए। बाप रे। अब इसको जो है ना ऐसा सजा दिलाएंगे, ऐसा सजा दिलाएंगे, डॉक्टर साहब। इसको जेल में चाकी पीसना पड़ेगा। चलो चलो। खसुआ कहीं के नहीं तन कहता आय पैसा के लोभ में केमिकल वाला दूध सब बच्चा के दे छले पिए ला। हमर बेटा के कते सीरियस भऽ गेल छलै दूध के बुझ। पिए के खातिर। आब एकरा साथे बढ़िया भेल, अब जिंदगी भर जेल में आटा चक्की पीसत रहते ना, तब पता तब चलतै। कमैतै पैसा, तब कमैतै। हराम के बुझियौ रुपैआ सब्सक्राइबर कमैतै। बाबू, केहन केहन लोक होइ हो। आँय कहियौ तऽ गाय भैंस के दूध लोग खरीद के बाल बच्चा के पीबे है एहि दुआरे कि शुद्ध होइ के, आ वही शुद्ध दूध में जे केमिकल मिला के ओकरा जहर बना देतै तऽ बाल बच्चा जे पीतै तऽ ओ जहरे ने होतै यौ, ओहिसँ तबियत खराब नहि होतै, बच्चा सब मरबे ने करतै। आ से ई शायद ई बात नहि सोचलकै कि कोनो बच्चा के जान जेतै, पैसा कमाइ के चक्कर में केमिकल मिलनाइ शुरू करि देलकै। लेकिन एहिमे गलती जनतो सबके छै, किया नहि छै? कियाकि अगर हर घर में एगो एगो गाय माल पोसौ तऽ दूध हर घर में रहतै, तब केमिकल वाला दूध तऽ खरीदऽ नहि पड़तै। आँय आ वएह गाय माल जो नहि पोसे तब ने एहन केमिकल वाला दूध खरीदऽ पड़े बाजार से, तब बच्चा सबके मन खराब होइ है। अगर चाहे छी बच्चा सबके एहन दूध से बचाबै लए तऽ एगो एगो गाय माल हर खुटा पर जरूर पोसू।